जी आ जीजाजी। आ बड़ अच्छा गीत गबै छलियै। हाँ, अहाँके याद अबै छल गे ताहि खेत दुआरे। गई बाबा, बाजार गई माँ, अकेली हूँ घरमा में आज बलमा आ गई हम। हमरे याद करै छलियै? अहीँके याद करै छल, अहीँके नाम अबै छल। गलत गलत, आप कोनो बॉयफ्रेंड के याद करे जेबै, हमरा पता हमरा है। कोनो बॉयफ्रेंड नहि छै। नहि छै? नहि। सच्ची? सच्ची नहि छै तब रखने। तऽ शायद बचल खुचल है। केना नहि अबै छलै? हमरा याद नहि अबै छल। आँय? आब नहि अबै छल। यौ, की कहू, याद नहि अबै छलै अहाँके दीदी एते मरमिया, कहियो फोन कऽ कऽ नहि कहियो आउ यौ ससुराइरो कहियो। आइ हमरा एते मोन लगल छलै कि दू कहली तऽ चल। सब दिन दीदी कहै छलै, दीदी कहै छै जीजा कहला कही न, कही न, तऽ कहै छलै। नहि रहल गेल ग, नहि बर्दाश्त भेल ग हमरा। रातिमे सपना देखने छलियै अहाँ वाला हम। अच्छा, हमरे? हाँ, कहलियै आब जने सपना देखले तेहने मे छी अहाँ। ई लिपस्टिक, केश झाड़ै छलियै तऽ हमरा तखन तऽ कहलियै ओहो, ओहि टाइममे पहुँचल। देखियौ, सपना हकीकत। बकरी आओर जे भी है, भनसा भात, माल जाल जे कैये लै छी, लेकिन रातिमे घरवाली बिना मोने नहि लगे। लिए। तऽ केना करी, रातिके हमरा नहि गुजारा होइत तऽ भैया हो, कतऽ से? की रौ? अरे। मनोज कतऽ? अने जाइ छलियै काल्हि से मिलै लए। हम की कहियौ, जाइ छियौ भौजीके लबै लए, बुझलियै क्या? भौजीके? हँ, कते दिन नहि भऽ गेलै गेला। ठीक है, ला भौजी के, हमरो नहि नीक लगे भौजी बगैर। की तोरा नहि किला नीक लगे हौ? कनी हंसी मजाक कर लै छियै, कोई बात नहि। हमरा मन बुझायल दोसरे बात। नहि, ताहि बात लऽ नहि। कऽ ठीक है, तऽ हम लऽ जाउ। अच्छा, लेबै तऽ कहि देबो। जाइ छी अपन ससुरारि हम। ना दीदी के एला अते दिना भऽ गेलै, एको बार हमर जीजा एबे न करे है। कैला किया ने गेलियै कि नाराज है? फोन करतियै, कहतियै आउ ने जीजा यौ। लोक के साइर रहै है तऽ कथी कहै है, जाइ छै साइरो से मिलै लए। हमर जीजा तऽ साफे अथी है, एबे न करे है। लोक के जीजा और दुए दिन पर, 3 दिन पर अबैत रहल, हमर जीजा एबे न करे है। खेत गइल बाबा, बाजार गइल माँ, खेत गइल बाबा, बाजार गइल माँ, अकेले हूँ घरवा में आजा बलमा, अकेले की हूँ। बात है शायरी जी। आ जीजा जी। आ बड़ अच्छा गीत गबै छलियै। हाँ, अहाँके याद अबै छल गे ताहि खेत दुआरे। गई बाबा, बाजार गई माँ, अकेली हूँ घरमा में आज बलमा आ गई हम। हमरे याद करै छलियै? अहीँके याद करै छल, अहीँके नाम अबै छल। गलत गलत, आप कोनो बॉयफ्रेंड के याद करे जेबै, हमरा पता हमरा है। कोनो बॉयफ्रेंड नहि छै। नहि छै? नहि। सच्ची? सच्ची नहि छै तब रखने। तऽ शायद बचल खुचल है। केना नहि अबै छलै? हमरा याद नहि अबै छल। आँय? आब नहि अबै छल। यौ, की कहू, याद नहि अबै छलै अहाँके दीदी एते मरमिया, कहियो फोन कऽ कऽ नहि कहियो आउ यौ ससुराइरो कहियो। आइ हमरा एते मोन लगल छलै कि दू कहली चल। तऽ सब दिन दीदी कहै छलै, दीदी कहै छै जीजा कहला कही न, कही न, तऽ कहै छलै। नहि रहल गेल ग, नहि बर्दाश्त भेल ग हमरा। रातिमे सपना देखने छलियै अहाँ वाला हम। अच्छा, हमरे? हाँ, कहलियै आब जने सपना देखले तेहने मे छी अहाँ। ई लिपस्टिक, केश झाड़ै छलियै तऽ हमरा तखन तऽ कहलियै ओहो, ओहि टाइममे पहुँचल। देखियौ, सपना हकीकत। अहाँ जे हमरा लगे छू कऽ देखै छी, अहाँ सपना तऽ नहि छी, हकीकत छियै ने यौ? नहि विश्वास है, छुट्टी काटू। विश्वास। लाउ। हाँ, असली छियै। असली छियै ने, सपना मे नहि छियै। तब कहू, कनिको अहाँ ने एको रत्ती केहन छियै अहाँ निदर्द के एको रत्ती अहाँ अहाँ फोन दर्द नहि छियै, अहाँ निदर्द छियै। स्टार्ट। केहन निदर्द छी अहाँके? स्टार्ट। अहाँ केहन निदर्दी छी शायर कि अहाँ एको रत्ती कॉल तॉल नहि करै छली नहि? कॉल हम केना करब? हमरा लग मोबाइल थोड़ी रहै छै, दीदी लग चलि जाइ। अच्छा, दीदी कतऽ है? दीदी गेल चौरी खेत में है, देख ले। चोरी गेल है, तब तो और मजे है, तब तो और मजे है। खेत कखनो अखनो एते कि? अभी जस्ट गेले ग। जस्टे गेल ना? हां, अभी जस्ट गेले। तब कनी देर तऽ अहाँ अकेले में बात तऽ कइए लै छी। हां। अहाँ किया नहि? तऽ और कहू, ई सब की हाल समाचार? किनको ने अहाँ हमरा पर ध्यान देली नहि? ध्यान नहि दै छी तऽ एना के याद करै छी। लोक के चारि चारि टा साइर, हमरा एकेटा साइर है आ कैसा तब अबै छी अहाँ? अहाँ अबै छी ने। अहाँके बहिन निदर्द है, अहूँ छी निदर्द, दुनू बहिन एके रंग लगै छै हमरा। हम नहि दर्द नहि छियै, हम बहुत, हमर दिल है मोम के, बुझै छियै? हमरा कैला अहाँ कहै छी ताहि लऽ कऽ। हम आठो घड़ी गाना और सुनने छियै जीजा वाला, अहाँ क्या नहि गेलियै? हँ, तऽ कहाँ कहलियै चलियौ, चलू घूमै लए जीजा दियौ। अभी कते गाना वायरल रहै रील्स पर। हँ। भीड़ वाली मंदिर पे तऽ रील्स पर गाना बनाउ, हम रील्स बनबै छियै। है बुझै छियै रील्स वीडियो बनबै छियै ला मोबाइल रुकू हम देखा दै छी हम मोबाइल हमरे मोबाइल में बना दू ना अहाँ। ठीक अहाँ बनबै छियै हम नहि बनै छी अहाँ दुनू अपना दुनू आर बनेबै ने हँ तऽ ठीक रहतै बना ठीक है देखू वाह। चिकन सरम की चश्मा नहीं है तो चश्मा छोड़ू ना दीदी आइ फटाफट कऽ लू ना केने या दीदी हमरा नहि कुछो कहत बुझलियै दीदी नहि कहै जे दीदी अहाँ की बुझे अहाँ बाबू हम कहै अहाँ सबके हाँ लीजिए चिकन हमरा पे एगो एहसान कदी जीजाजी हमरा पे एगो एहसान कदी जीजाजी प्यार करके कानी सा जवान कदी जीजाजी प्यार ये। करके कानी सा क्या जवान बात है जी कदी। साली जी साली जी हाँ, ई बस गाना हमरा बड़ पसंद है बुझै छियै हम तो ये आ हाथ देखिए हाँ देखिए कते नीक बनलै ये ये आब हमरा कतऽ रखे पर जीमेल में डाल कर रखो जे अहाँके दीदी नहीं बुझते ने मोबाइल खोरच खोरच के बुझ जाए खोरच खोरच के बाजू बाजू गर्मी आ गई में आ गई कते गर्मी है गई कते धूप लगै है बाप रो बाप दिमाग खराब होइया तुझे देखा तो ये जाना सनम प्यार होता है दीवाना सनम अब यहाँ से कहाँ जाए हम तुम्हारी बाहों में मर जाए हम अब यहाँ से कहाँ जाए हम तेरी अरे ई की बाहों में देखै मर छियै? जाए हम अहाँ कुछ नहीं देख अहाँ की देखै छी अहाँ आँख बंद करू हमरा देख दू साली के जी भरि कऽ बाजू कथी करै है ये पटक दी दे पर नहि यौ नहि यौ नहि पटकू यौ कतऽ गेल छलै हम अहाँके इंतजार कर कऽ हम तब साइड जरे खेला लगलियै कनि मनि हम हाँ एहि लऽ कऽ की कहू कखनो से अहाँके इंतजार करै छी एक अथी दुपहर भऽ गेलै अहाँके इंतजार अब एली अहाँ आँय। तैयारी बनल मन लाल से चल बाजू अहाँ कटिंग कऽ देबै स्टार्ट बाजू ने। खाना यारी बनल हाँ बन गेल छै तऽ हमरा खाना दे ना हाँ जीरा के देली ने खाइयो ला। जीजा के दे हमरो दे ना कुछ हमरो दे जीजो के दे देली का खेल बाद में स्टार्ट वीडियो तब जीजा के देलही खाय ले कहलकै नहीं खेबै अभी बोल खाइए के लिए जीजा कहलकै तऽ दही ना जीजा के खाय ला दीही हमरो खाय ला दे ठीक है दै छियौ खाइ खाइ ने तू जीजा जौन अपना हाथ से जे खिएबै से खा लेबै हम जाउ ना अहाँ ठीक है हम खाइ ला लऽ कऽ आबै छी ठीक है जाओ जो ठीक बैठू अहाँ एक एते गरमरायल रौदा से एली है जोर मार के एली है ई सब रहैया के खाली हमरा माथा आ के एक महीना नैहरा गेल बोले एको रति यहाँ घर के याद अबे है माल जाल केना है बकरी छागर केना है एको रति यहाँ ध्यान दै छियै आ हमरा घर के याद नहीं अबै है नैहरा में छी तऽ भूल जाइ छी ससुरा के सब कुछ अहाँ आँय बकरी मरल जाय एकटा छागर मरि गेल खस्सी मरि गेल अहाँके आँय कते हम पोसियै अहाँ रहै छली तऽ अन्न पानि रंग बिरंग के खिबै छली तऽ कहियौ ने मेजबान के खाय ला देलही कि ना कहले जीजा खाना के भूखे नहीं है तो जो ना दही ना खाना बनल हौ कि ना हाँ बनौने छियै तो जो ना दही ना आन के जाओ। भूख लागल हेतै नहीं ना भूखल है जौन अपना प्रेम से घर में खाना लगाओ बना जौन हम अबै छी अहाँ खिएबै तऽ हम नहि खेबै ठीक जब है आओ तो हम लगबै साइर के हाथ के कोई मना केलकै खाना के नहि खेतै बैठो तुम की कहैत ने सब कुछ दिक्कत होइए एक महीना भऽ गेलै एला के बेटी के आ एको बेर भेजते भेजै छलखिन आँय? तऽ ई अबै छथिन आनै ले तऽ हमरा फोनो नहि कोइ ओकरा हम कहै जे भऽ सकै गेलै गे एक साल पर तऽ अपन मिलैत हेतै माय बाप सब बजम किला अथी करबै लेकिन साफे भूलि गेलै हमरा केना भूलि जेतै हम तऽ कहलियै ओकर सबटा राज काज बुरैत होतै जो दो दिन एले रहले जो मेहमान हेतौ ओतऽ इंतजार करैत आँय हम रोकै छियै बेटी के देखियौ तऽ आइ अबर कतऽ गेल छी एक भोर हम इंतजार करै जहन हम आ आ साइर छलै राखी दुनू बैठल छलै कहै दीदीके इंतजार करै छियै अभी तक नहि एलखिन आ कतऽ रहि गेलखिन बेटी नहा आबै है के गेल है के खाना उना निकालै ला खाना के का तऽ जे है ने कतऽ गेलखिन का गेल है खेत गेल है आबै है ई बैठत कनि खाना उना लगबै छी ठीक है माँ ठीक है स्टार्ट चुप ने ए। हे एहन मौका मिलल छला देखियौ हमर सासू माँ आबि कऽ दिक्कत कऽ देलकै आँय एहन टाइम हमरा मिलतै फेन आँय अकेले हमर साइड छलै बुझलियै कबाबमे हड्डी हमर जे सॉस जे पड़ि गेलै बाप रे बाप की कहू ओहो भी रंगे हाथ देखले की मनमे सोचैत हेतै हमरो तऽ कनि लाज होइए आब की होइए आब की।